तिलकोरके पात अपने सब एहि बीचमे खेलहुँ हेँ कि नहि? कते दिन भऽ गेल खेला? तिलकोरके पातके बाते की करू तऽ बेजोड़े छै। अपने सबके तऽ बुझले हैत जे पहिने पाहुन सब जे अबै छलखिन हेँ तऽ हुनका सबके विशेष रूपसँ परसल जाइ छल तिलकोर पातके तरुआ, आ जेकि ओहिके सङ्ग सङ्ग आरो तरकारी सबके कएटा तरकारी सबके तरुआ सब सेहो परसल जाइ छल। वेराइटी वेराइटीके चीज सब परसल जाइ छल हुनका सबके। से पीढ़ीपर बैसा कऽ बियैन होंकि कऽ परिकार परिकारके भोजन सब हुनका सबके आगाँमे परसल जाइ छल पहिने। पहिनेके तऽ बाते अलग छलै, मुदा एखनो पता अइ अपने सबके पता अइ एखनो कतेको स्थान सबमे तिलकोर पातके तरुआ सब खायल जाइ छै। एखनो लोकसब खाइत हेथिन, अहूँ सब भऽ सकैए आइए खेने हैब कहूँ, जे कते मतलब नीक होइ छै। मुदा ई तिलकोर पातके तरुआके बारेमे जे कही तऽ ई खाय लए तऽ हमसब तरुआ खाइ छी, मुदा अपने सबके बुझल अइ जे ई कते काजके चीज छै, कएटा बीमारी सब ठीक करै छै। मुदा अपने सबके बुझल अइ से डब्ल्यू एच ओ द्वारा 2021मे तिलकोर पातके 5 उत्कृष्ट वनस्पतिमे समावेश कयल गेल छल, जेकि अपने सबके तऽ पते हैत। मतलब जे सेहे देखियौ जे अपन सबके जे बाबा पुरखा सब हेथिन, हुनका सबके पहिले ही ओसब जानि लेने रहथिन जे ई पातके प्रयोगमे अनलखिन हँ, आ जेकि पात अखन विशेष कऽ मिथिलाञ्चलमे बहुत लोकप्रिय छै। आब अहाँ सब बताउ किनका सबके तिलकोर पातके तरुआ नीक लगैया?